धार्मिक तथा पर्यटकीय क्षेत्र जनकपुर धाम के विकासक लेल बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद 8 बुंदा के निर्णय केने छै। 5 वर्ष बाद बैसल परिषद के संचालक परिषद बैठक जनकपुर धामक धार्मिक तथा पर्यटकीय क्षेत्र के विकास, प्रवर्धन तथा संरक्षण करबाक उद्देश्य लऽ कऽ निर्णय सब केने छै। परिषद नेपाल के सबसँ बड़का क्षेत्रफल में निर्माण भेल जानकी मंदिर लगायत के स्थान के विश्व संपदा सूची में राखबाक लेल प्रयास करबाक निर्णय केने छै। तहिना नेपाल सरकार से घोषणा भेल वैवाहिक स्थल के रूप में जनकपुर धाम के विकास करबाक निर्णय के सहयोग आ सहकार्य करबाक उद्देश्य लऽ कऽ बाहर जिला देश विदेश से जनकपुर धाम में विवाह कराबऽवला सबके होटल तथा आवास खर्च में 25% छूट देबाक निर्णय कयल गेल छै। तहिना हाल 25टा होटल एहिमे सहमति जना चुकल सेहो जानकारी देल गेल छै। परिषद के पहल में नेपाल सरकार से सरकारबाट घोषणा भएको वैवाहिक स्थलको रूपमा जनकपुर धामलाई विकास गर्ने निर्णयलाई सहयोग र सहकार्य गर्ने गरी बाहिर जिल्ला तथा देश विदेशबाट जनकपुर धाममा विवाह गर्न आउनेहरूलाई होटलको आवास खर्चमा 25% छुट दिने निर्णय गरियो। यसमा हाल होटल व्यवसायीहरूको सहमतिमा 25वटा होटलहरूले निर्णयको स्वागत गरेको र बाँकी थप हुँदै जानेमा विश्वस्त छ। क्षेत्रको विकासको लागि राष्ट्रिय योजना आयोगको समन्वयमा विभिन्न दात्री निकाय, दूतावास तथा अन्तर्राष्ट्रिय सङ्घ संस्थाहरूसँग स्रोत जुटाउन काठमाडौँमा पहिलो बैठकको आयोजना गर्ने। ठुलो क्षेत्रफल बोकेको जानकी मन्दिर रहेको छ। जानकी मन्दिर लगायतका केही स्थानलाई विश्व सम्पदा सूचीमा राख्ने निर्णय राख्न पहल गर्ने निर्णय गर्ने। विभिन्न धर्मावलंबी सबके लुम्बिनी विकास कोष में जका धार्मिक आस्था के आधार में मंदिर, धर्मशाला तथा भोजनालय गृह निर्माण करावला संघ संस्था सबके परिषद नेपाल सरकार तथा संबंधित निकाय संग सहजीकरण करबाक निर्णय कयल गेल छै। तहिना बृहत्तर जनकपुर धाम क्षेत्र के विकास के लेल राष्ट्रीय योजना आयोग के समन्वय में विभिन्न दात्री निकाय, दूतावास तथा अंतर्राष्ट्रीय संघ संस्था सब संग स्रोत जुटाव काठमाडौँ में पहिल बैठक के संयोजन करबाक, धार्मिक सांस्कृतिक संपदा सबके संरक्षण संवर्धन के लेल संरक्षित स्थल सबके संरक्षण संवर्धन में आगा बढ़बाक निर्णय कयल गेल छै। तहिना क परिषद के क्षेत्र भीतर रहल मठ मंदिर सबके भेटी व्यवस्थापन करबाक नियमावली बनेबाक निर्णय कयल गेल छै। 5 वर्ष से अखन धरि बृहत्तर जनकपुर में भेल खर्च के महालेखा परीक्षण, जिनसी आ व्यवस्थापकीय कमजोरी सबके छानबीन कर समिति गठन भेल छै। परिषद के नया जोश आ उत्साह के साथ आगा बढ़ेबाक लेल नागरिक समाज, समाजसेवी, राष्ट्रसेवक, कर्मचारी तथा पूर्व पदाधिकारी आ जनप्रतिनिधि सब संग सहयोग आ सहकार्य के लेल अपील सेहो कयल गेल छै।